कहानी अछि पाब्लो एस्कोबारके। पाब्लो एस्कोबार सरकारसँ बेसी ओ अपने धनिक रहै, अतबीसँ अहाँ सब बुझि सकै छियै। पाब्लो एस्कोबार दुनियामे कोकीनके सम्राट छलै। पर तऽ हम आरो बहुते चीज कहब, चलू ने। बादमे ओकरा ओना मारहो लागि बहुत प्लानिंग बनेलकै कोलम्बिया सरकार। तऽ चलू ने हम अगाड़ी। हत्या, बम धमाका, अपहरण, सब चीज। नमस्कार, अहाँके अपन चैनल मिथिला ट्रैवल ब्लॉगमे हम अहाँ सबके स्वागत करै छी। चलू आइ हम एगो कहानीके मोड़ पर लऽ कऽ जायब। आइ किछु अलग हम अहाँ सबके देखायब आओर अलग सुनायब। तऽ आइ चलू स्टार्ट करै छी। आओर हँ, ई एहन नाम छै जे दुनिआँमे प्रचलित छै। आओर प्रचलित कथी कहबै, दुनिआँमे एहन ओकर शोर रहै जे हम अहाँ सोचिओ नहि सकै छी, तेहन एके बेरी शोर रहै छै। तऽ चलू आइ स्टार्ट करै छी हम अहाँ सबके। ई कहानी अछि पाब्लो एस्कोबारके। पाब्लो एस्कोबार एगो एहन व्यक्ति रहै जे ओ सरकारसँ बेसी ओ अपने धनिक रहै, अतबीसँ अहाँ सब बुझि सकै छियै। पाब्लो एस्कोबार दुनियामे कोकीनके सम्राट छलै। सम्राट केला छलै ग जे अगाड़ी हम अहाँ सबके उहे बतायब। पाब्लो एस्कोबारके एगो अलग कहानी छै, अपन कहानी छै, केना कऽ अपन जीवन यापन करै छलै आ कोन हिसाबसँ ओकर जे अते छलै ग, से चीज सब हम अहाँ सबके किछु जानकारी देब। तऽ चलू अगाड़ी। आओर ओ देशसँ भी बेसी धनी छै, अथी सब पता कऽ सकै छियै ओकर कतेक खौफ छलै। देशसँ भी बेसी धनी छथिन। ओकर जन्म सितम्बर 1949 के कोलम्बिया देशमे भेल छल, कोलम्बियामे भेल छल। आओर ओ जे अग्रिम अपन जे कार्यभार करल रहै ओकर तऽ हम आरो बहुते चीज कहब। चलू ने अगाड़ी हम अहाँ सबके कहै छी, आरो अगाड़ी बहुते चीज ओकर देल छै। कैलाकि देख सकै छी अहाँ सब, कतार एतेक सेफ कंट्री छै जे हम अहाँ अथी नहि कऽ सकै छी कि कतेक सेफ कंट्री छै। बुझाइ जे एको परसेंट वार कतहु होइ के कतहु नहि अहाँके लागत वार होइ के। देख सकै छी अहाँ सब अभी जे अभीके सिचुएशन रिसेंट 7 भेलै तऽ एहिसँ आधे घंटा पहिले चारि गो ठक्के चारि गो बम छलै फोड़ने। तैयो एहि देख सकै छी जे कतेक नॉर्मल छै। कतार सरकार कतेक ध्यान दै छै अपना पब्लिक पर। पब्लिक एहन होइ चाही, कतेक पब्लिक पर ध्यान दै जे अहाँके सबके बिहार सरकारके धन्यवाद दिअ चाही जे कतेक सेफ फील अभितो तक आदमीके भऽ रहल अइ जे एहि लए किछो नहि होइ हइ, किछो जेका फीलिंग हमहूँ सब एहि रहै छियै, मतलब किछो जेका फीलिंगे नहि भऽ रहल अइ आओर बुझेबे नहि करै जे अहाँके वार्ड चलै हइ कहिको। अहाँ सबके अतबीसँ बुझाइत होत जे एहि लए अभी वार नहि चलै हइ कहिको। देखियौ चहल पहल अभियो आदमी सबके, जैसे कि राति कभी तो मारि सकै है। एहि लए चहल पहल गाड़ी सबके सबके सिचुएशन पूरा नॉर्मल छै। अतबीसँ पता कऽ सकै छियै कते नॉर्मल छै कतारमे, सेफ कंट्री। आओर वार तऽ कतार जरे नहिए है, वार तऽ अहाँके ईरान आओर अमेरिका जने है। बट कते नॉर्मल छै जे अतबीसँ देख सकै छियै। चारू भर आदमी सब, सब दोकान सब खुलल, पूरे स्ट्रीट फूड सब जते छै सब खुलल छै। कतहु अहाँके एहन नजर नहि है जे अहाँके वार जेहन लागत। इतिहासके सबसँ खतरनाक ड्रग माफिया एकरे कहल जाइ छै। आओर पाब्लो एस्कोबार एगो एहि दुनिआके एहन ड्रग माफिया छलैए जे ओकरासँ सरकारो डरै छलै। अभी अहाँ सब बुझि सकै छियै जे ओना तऽ अभी घुमिते घुमितेमे पब्लिकता अहाँके एहि लऽ कम खसत जे पता नहि। फेर एहि लऽ के सिचुएशने एहन छै अभी, जेना अभी हमसब घुमि रहल छी ने, घुमिते घुमिते कभी तो पड़का देतै। अभी के किछु देर पहिले, 15-20 मिनट पहिले रिकॉर्ड नहि करऽ सकली गऽ, मगर 15-20 मिनट पहिले जस्ट छलै अमेरिका के स्कैम पर छलै मारने, तऽ कभी तो खसा दै छलै। पाब्लो एस्कोबारके एहन कहानी छै जे एहि दुनिआमे शोर रहैके आ एगो एहन ड्रग डीलर रहै ओ जे एहि दुनिआमे बुझू ने 80% कोकीन सब पाब्लो एस्कोबार पूरा दुनिआमे अकेले ओ सेल करे, अकेले ओ ट्रांजेक्शन सब देशमे जाकऽ अकेले ओ दै। बादमे ओकरा ओना मारहो लागि बहुत प्लानिंग बनेलकै कोलम्बिया सरकार। तऽ चलू ने हम अगाड़ी कहब, एहन एहन कहानी ओकरा ओकर जे जुड़ल छै ने जे अगाडि हम अहाँ सबके चलू ने बतायब। हत्या, बम धमाका, अपहरण सब चीज एस्कोबार के लागि एगो छोट छिन बात छलै। और छोट छिन बात में अहाँके ई कोनो बड़का चीज नहीं छलै ओकरा लागि। अपहरण करनाइ, हत्या करनाइ, बम धमाका करनाइ। और एगो समय एहन रहै जे एक कोई के मारऽ के लागि उ पूरा फ्लाइट के 135 जना ओहिमे अंदर में रहै, ई सबके एक बेर में बम धमाका से मारि देलकै। अतबी अहाँ सब बुझि सकै छी जे कतेक खूंखार एस्कोबार हजारों पुलिस और जज के सेहो हत्या केलक। ओ एगो एहन व्यक्ति छल जे हजारों के ओ हत्या कऽ कऽ लास्टमे एकर बहुत अपराध बढ़ऽ लागल। कोलम्बियाके सरकार एगो फैसला लेलक जे हुनका जेलमे पठायल जाउ, बट ओ ओहू पर नास्वीकार भऽ गेल। जेलके नाम ला कैंसेल आलीशान महल थिक ओकर जेल। अपन जेल खुद अपने जेल अपने बनेलक और लास्टमे ओकरा जेल पठेलक। बट ओ जेलमे रहलो के बादमे ओ अपहरण, हत्या ई सब जेलके अन्दरमे बैठलाके बादोमे ई करै छल। बादमे सरकारके लागल कि नहि एकर अन्त होइ पड़लै कहि कऽ, तब ओकरा अन्तके अगाडि लऽ जाकऽ कोलम्बिया सरकार एगो टीम बनेलक। टीमके बेलाके बनेलाके बादमे एकर अन्त पूरे हजारों आदमीके मारि कऽ, हजारों आदमीके मारि कऽ अगाडि बढ़ैत गेल, बढ़ैत गेल। ई लास्टमे नहि सम्हरल सरकारसँ, तब ओ एस्कोबार आत्मनिर्भर करलक और आत्मनिर्भरमे ई अपने से अपने भगलक। 2 दिसम्बर 1993 कोलम्बियाके विशेष टीम ओकरा गोली मारि कऽ हत्या कऽ देलक। हत्या करलाके बादमे ओहि लऽ 9-10 गो 9-10 कोइके टीम रहै। ओहि लऽ कहलक हम पहिले कहलक ओ आदमी हम मारली गो, ओ आदमी कहलक हम मारली गो। बादमे दुनूमे विवादित भेल, तब जाकऽ एक कोइके पुरस्कार भेटल जे ई व्यक्ति मारने है कहि कऽ। 44 साल बाद ओकर मौत भेल। ओकर फर्स्ट 44 के दूसरी 44वां जन्मदिन के दोसर की दिन ओकरा गोली मारि कऽ हत्या कऽ देलक और बादमे ओकर साम्राज्य पूरे खत्म भऽ गेल। और पूरा खत्म भेलाके बादमे ओकर साम्राज्य पूरे तहस नहस भऽ गेल। एहिसँ की अहाँ सब सीखऽ लागि भेटल जे कतनो बड़का एहि दुनियामे कोई भी होइ आतंकवादके अगाडि जाइ है, सरकारके विपक्ष रहै है, तऽ हुनकर अहाँके अन्त 100% छै। एहिमे कोनो दुमतवला बात नहि छै। अन्त होबे करतै ओकर। रहि गेलै किनका टाइम दिअ पड़लै सरकारके विरोध, ओहि दुआरे ककरो भी नहि जाइके चाही। एहिसँ हमरा अहाँके इहे चीज सिखऽ लागि भेटल। ढेर धन्यवाद। हम अहाँ सबसँ हमर छोट छिन एगो ई सलाह छल और एहन एहन वीडियो अहाँ सब देखऽ ला चाहै छी तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करू और मिथिला ट्रैवल ब्लॉगके, और एहन एहन वीडियो सब हम अहाँ सबके लागि दैत रहब। ताहि दुआरे लिए धन्यवाद। हमर जतेक भी सब्सक्राइबर छी, हम अहाँ सबसँ विदा लिअ ला चाहै छी। तब तक के लिए नेक्स्ट हम डॉक्यूमेंट्री वीडियो जब तक हम नहीं बना लूँ तब तक लागि कहानी के इहे अंत छलै। और एहिसँ लिए धन्यवाद। जय नेपाल, जय बालेन।